कुलाली में चला बियाह कऽ लेलकै। आँय बुझलका जाइ छियै मायके, हम बतेबै सबटा बात। चला एक नंबर के हमर दादा खच्चल है कर। ओ पानी बेच कऽ कहाँ ने कहाँ चलि गेल छलै आ ओतऽ छै नाली छै, बियाह कऽ के भागि गेलै। आ हमरा पता चलल तें ने आइ चपता जाइ छै बात कहबै मायके। माय गे माय, मन तऽ करे है कहियो से घर छोड़ के भागि जाओ, घर छोड़ के भागि जाओ, जेना हम अकेले घर में रहिए। ये नीवन नी गाय देखू, माल देखू, हर चीज अकेले हम करू। एगो कुपत नरहा बेटा कोख से जन्म लेला से हो तेहने कत्ता फुर भए गेलै, फुद्दी भऽ कऽ उड़ल रहे से नहि जानि कखन तो अंगना में देखाई दितै, कखन तो नहि। आ तेहने ओकर बाप सरधुआ टुनकी बा हमर घर वाला कत्ता रहे नहि रहे, काम काज छोड़ि कऽ से कुछो पता नहि चलैत रहे, कुछो नहि, सब रहे घर से बेपत्ते। आ बाप बेटा तऽ बाप बेटा, ऊपर से हमर ससुरो जे है पारी लऽ कऽ कत्ता ई गायब भेल है से नहि जानि, नहि पारी देखाइ है नहि बुढ़वा देखाइ है। चल ले तू, चल ले, कतऽ गेल छलै? मत के चल ले तू, चल ले। आँय मर ले, कतऽ मर ले, गेल छलियै? मर देना हमरा। तोरा सबसँ परेशान छी हम, भऽ गेल परेशान भऽ गेल परेशान छी। भऽ गेल छी। और नहि तऽ कथी रे? तोरा पता हौ कते कथी बड़का पता कांड हौ? कऽ देलकै दादा। रे कथी कांड केतै? हमरा सब बड़का कांड कतऽ भऽ सकै है? हमरा पता दुख के पहाड़ टूट पड़ल है। बुझा। हमरा कोई के बेटी जन्म लीते से नीक रहतै, एगो काम तऽ कर दित घर के। आ कतऽ से बतनार हाथ बेटा जन्म लऽ लेलक कोई के से नहि जाय, कोनो काम काज के नहि छै दुश्मन मा तू। मत की नहीं तो चुना है बात को ना आला ना आज देगा माल ने गुले आते कंजे चत चत कने। अरे आई ले, आई ले तू। चुनी ना पहले का। अरे कथी है? दादा कते बड़का कांड केल के तोरा मालूम है? आय दादा कांड केल को? हां। अरे कोन कांड? ये मत की नहीं तो पाली जब बेचला के पैसा की केल के छे पता हो तोला? पाली के बेच देल का? ए पाली ने बेचला का। हां। हां। तो की केल के तो पैसा की केल के? ये छुतलो के मुताबिक हमरा पता चलले हन हाँ। कि दादा बियाह क लेल। अब कितना बुझी। कितना ई बुढ़वा बियाह क लेलकै? हाँ। आ वो पारी वाला पैसा लऽ के बियाह क के, मतलब तोहर बात नहीं हम बुझलियो। मत की नहीं तो ओने तो हमर बात नहीं बुझत लाबे। अने की बुढ़वा पारी बेच क आ नारी लऽ के घर आबि रहल है। हाँ, हाँ, ये बात। भगवान बुझी बुझी, बुढ़ारी में घिउढारी करतो तोहर दादा रे, तोहर दादा बुढ़ारी में घिउढारी करतो। केहन हो, केहन हो? आ तोहर बाप मर जरवा कतौ मरे हो देखलिए कतौ? हम कतौ किया? कतौ ताश खेलत जुआ खेलत होतो कतौ, आ ते कतौ पी के लागे पड़ल लागे होतो। एगो बात कहियो। कथी कथी? अब तो नवकी दादी ये ते नाम नाम। बाप रे। अब तो नवकी दादी ये ते नाम नाम। गांव घर में नाक कान कटा जात से सोचबे न करे, नवकी दादी के नाम पर नचे हा। बाप रे, हे भगवान, गांव घर के लोग की कहते, की कहते कि छोरा बुढ़वा बियाह कर लेलकै वो बुढ़ारी में जाकर। मिर्गी जे का छल पताई लगले देखा ना, तखन जे थोपले ने चल हमला। अब जन छुला के बात त मिर्गी जे का छल पताई लगले। किता किता की करियो हम? लोग सब पूछते त की कहबै? बुढ़वा सब खाई अरे की हेतै? तोल त छाव चाबि जेतौ बलिया लत ना। आ तू कनी आ, आ ना। अनजनुआ के जलमल हमरे कपार में सटाई के चले रे। रे गांव भर के लोग की कहता है? आ नहीं त दलता कुत्ता जका हमला बानी ले। जा बढ़िया भेलो बन। हे भगवान, हम की करू, की करू? सबटा इज्जत मान मर्यादा ही बुढ़बा मिट्टी में मिला देलकै। बुढ़ारी में जाकर ई कांड कऽ लेलकै। गांव घर के लोग जे सुनते त की कहतै, की कहतै? थू थू कऽ देतै। ए गांव घर के लोग त छुते त गुना मुना मांगे ला एते नाम ना। आ ना नाम नाम करे छ। और तो हमरा छाती धक धक कर रहल, जंगली चल रहा छाती में। हाँ, एकरा कुछ सुनेबे नहीं करे, कुछ बुझेबे नहीं करे। अब की करू हम? मुंह कतऽ छुपाएब, कतऽ हम मुंह छुपाएब? बुढ़वा के कांड केहन हे भगवान। बहारों में फूल बरसाओ मैं, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारों में फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। क्या डार्लिंग? बोलिए जी। और सब सुनने में अच्छा लगा? बहुत ही अच्छा लगा। अब मेरा बात सुनिए। हाँ बोलिए। मुझे जो खरीद कर लाए हो, हाँ, तो मेरे को कोई चीज का कमी नहीं होना चाहिए। समझे ना? आप जे कहिएगा से हम मंगा देंगे। हाँ। आप कहते हैं ना कमी, एक रत्ती ना हम कमी करेंगे। और पहला बात। हाँ बोलिए। सोमवार को मछली। हाँ। और मंगलवार को मुर्गा। हाँ हाँ। और बृहस्पतिवार को अंडा। हाँ। और शुक्रवार को मुर्गा का मीट चाहिए हमको। अच्छा हो जाएगा, वो कोनो भारी गप ठीक नहीं है। है? हाँ, वो सब कोनो भारी गप नहीं है। और घर का एक भी काम मैं नहीं करूंगी। वो घर के काम नहीं करिएगा। हाँ। अच्छा नहीं करिएगा तो दूसरा काम करेगा, दूसरा तो करिएगा ना। हाँ। और तीसरी बात, हाँ। आपकी बहू जो हम पर हुकुम चलाएगी, हाँ। तो हम किसी का रुआब सहने वाले नहीं है। हमको पुतहु है, वो थोड़ा किस चलाएगा। हम ले जाए तो हम ले जानेंगे, आपको कोनो टेंशन नहीं लेना। और हाँ बोलिए। प्रतिदिन हाँ। हमको घुर्नी भैंस का हाँ। 2 लीटर का दूध प्रतिदिन रोज चाहिए हमको, 2 लीटर का दूध। अच्छा वो हो जाएगा, दूध हो दूध कोनो भारी गप नहीं, हमू पियेंगे आपको पीजिएगा, वैसे हाँ। थोड़ा सरियत होगा। और किसी को बोलिएगा मेरे ऊपर हुकुम नहीं चलाने के लिए। वो तो कोई नहीं चलाएगा, हम है तो इतना डर नहीं करना, हम है ना। कतऽ है अखन तक कतऽ घुम घुम के नाक कान कटा रहल है से नहीं जान, टेंशन के मारे हमर माथा फटि रहल या। गे माँ, हमरा नहीं होया का। नहीं होय खाइल। बंगो पोता कहीं के नहीं त खाइल नहीं होया के तो टेंशन से माथा हमर फटि रहल या। आ एकरा खाइ के पड़ल पेट एकर पहाड़ा, पेट पहाड़ा। के पोता क्या कह दै छी, हमरा दादा के क्या कह दै छै। बड़ नीक काम कर तोहर दादा, बड़ नीक काम कर हां जे गार नहीं दियाओ। आय मन तो कर ओकर दादा पुर के कुकट दू। किया? हैं? खोए के जरा बाप के खेना नहीं छै कुछ, हां खेना नहीं छै। बाप रे रे, ढंग से खोना, ढंग से, ढंग से खोना, खोना ढंग से। ई बुढ़बा गिद्दा गिद्दा ई बुढ़बा कतऽ है एखन तक हमरा तऽ टेंशन भऽ रहल या। आखिर कतऽ है लोग सब कतऽ पकड़ तऽ लेलकै बुढ़ारी में थक कुछ दे दो ओकरा कोई तो बढ़िया रहते, बढ़िया रहते। टांग हाथ जे तोड़ दो तो हे भगवान, हे दिन कर दिन ना हम गोर लगै छियै बुढ़ा के, कोई थक कुछ दो, थक कुछ दो कोई। हमें दादा के किया तू छलाप दै छी? तोरा दर्द होय, दर्द होय तोरा? हाँ? दर्द नहीं है, हम दादा के कोन दादा के बजेबै? आ कोन कोन दादा के बजबै? यह घर है, देखिए घर, यही घर है। हाँ यह घर है। आप तो बोले थे कि छत का घर है, ये तो मिट्टी का घर है। जितने छत से निक होता है मिट्टी के, एकदम ठंडा होता है। नाम हसन भऽ गेलनि? कथी नाम हसन हो गेलै? पारी के पैसा के केलखिन? खरीदलिए। ओ हानि कि पारी बेच के यहाँ नारी लकेलखिन। हाँ गे गेलो वाली गे मुंह बड़ चिकन। हाँ हमरा से बात करिए, हमरा से क्या कर, हमरा से करिए। हिनका तऽ मन करे हिनकर दादा कथी? सब क्यों कर दियो हम से हमरा मन कथी कर कर दियो। दीजिएगा? बहिनी। हमको भाई दिक्कत हो रहा है तो हम नहीं करेंगे शादी। अरे चली पछुला जब घूमेंगे। तू निकल जो, चल चल सब चल जो। फिर अंदर छुटका रहा है। इधर आई, मैं क्यों जाऊँ यहाँ से? इधर आई, इधर इधर आई, इधर मुझे इधर खरीद कर लाया है। आइए। ये गाय ये गाय गे शरम कर, शरम कर कनी। तू कत छ जोर जमान छ छ करे छ कत ई बुढ़बा बुढ़ौरा आ से कहना खरीद करके लाया के केने मन मरल कहो। ए बुढ़ा क्या बोल रही है? हमरा भाई के तो देख क्या जोड़ी छो, जोड़ते नहीं, देख क्या जोड़ी, जोड़ते नहीं, किया कि नाक कान कटवा देल के गांव घर में। ई नाक कान लोग सब कटवा देल, ना। लोग सब सुनते ये नहीं छाल दादा अच्छा, किया हमरा किया दिक्कत के होय जानली बुलाली में हमरा दिक्कत होय छले, दिक्कत होय छले, खूब होय छले, खाय पिए में हर चीज में। जब दिक्कत होय छले त जात अपन बहुरानी के लक जाउत संपत हम और हम चल जइए जाकर बथानी पर होत घर कतौ में बथानी नहीं पर रहऽ रहबै देबै, नहीं तऽ। रहऽ देबै घर में निकल जाथुन दुनू प्राणी। अहाँ के निकाल दे, एक महीना बाज सकै छी। हमरा ए बुढ़ा ये क्या बोल रही है? है ई साफ खराब है। यार मोची भागला के भागला मौगी नहीं जान रे जा, रे, रे, हमरे रे, दादा रे, के खाइ छलौ तोरा। आय रे भाई, तू की बुझबे रे? की ने बुझबे? तू तऽ बच्चा छी, तू की बुझबे? हई सुख होइ छै कनिया के से ए तू बुझ बुढ़ा। जाबी। है ए बुढ़ा हे बुढ़ा बड़ ठीक रुकै, पता हम ठीक बुढ़ा दिक्कत होइ छै। निकाल पछुला जे तऽ मकले सुन, ए बुढ़ा सुन ना, ये क्या बोल पछुला रहा जे है? तऽ केना सुतिए रे? मेरे को मोटकी क्यों बोल रहा है तेरा पोता? के तेरा पोता मोटकी क्यों बोल रहा है मेरे को? क्या बजै छी? मोटकी क्या बजै छी? भगवान मटकी है मटकी ने बजे तऽ कट बाजिया। रांझ के अतते भरल है तोरा खाइ के पड़ल, खाइ के पड़ल, तोर के पड़ल, तोरा के झिकिया दू। ने मरिया दे मरे दिया जी। तोर कान में लेकिन भगाते हैं। खरीद हटिए, के लाया है मेरे को। हटिए, हटिए। रछो। हटिए। मटकी तो हमरा के बेली बेली मारे छी। दुनू मिल के हमरा मार रहल या। रुकना छाड़ के हम दादा के दिखा दे छी, हाथ धोए दे। ए, चल। बाद हम दिखा दे छी। धोती पकड़ के फेंक देबो तू बदले तो। चुप। नहीं, की बुझै छी तू? की बुझै छी तू? हमरा बात कर रे। कहि दे कि हमर बेटा से दूर रहो, दूर रहो तुम। तोरा कथी गुखे न छै? दम ना हो दे में नहीं उठा के पटकल पटक ना, उठा के घर में धोरा के पटक ना। तोरा हम देखा दे, तू हमरा पटक दे। कोइला न हमर बेटा है हमर। ये धोछी निकल ना, उठ ना। हे, निकाल लेता है। ए, क्यों निकलूं यहाँ से? ले चल दादा। 25,000 के खरीद के लाया है मेरे को। हटिया ले। आ समझी अखन खेलियो, अंतम भेले हमरा। तोरा से बेसी खा के ले। हमारा दादा, तू तू बियाह किया है जमाना में? मार चला ना, मार। हमरा दिक्कत हो छले त्या के लिए हमरा कोई नहीं रोके वाला, जे मना से करो। कोथी का दिक्कत हो चलो? कथी के? आलू का तरकारी नहीं दे चलो खाए अमल में। जे कहबे के मुर्गा खस्सी के मीट सब केना से आलू में अथी हेतै रे। अरे भाई। हाँ? कमा के देबे नहीं करते, खाइते मुर्गा मीट, खाइते मुर्गा मीट, खाइते मुंह बोली बहनी। हमरा जते पाइ जते- जते तेरा दो दियो। जते बिल्दा वाला पिलचिन वाला रुपया जे लाखे छी से कथी ले लाखे अपना छी? सुख ले राखै छी, अपना सुख ले, तोरा ले नहि, अपना सुख ले। बाबूजी देखो, हाथ जोड़े छी इनका सामने, हमरा नहीं इनका से झगड़ा करे के है। चुपचाप जे रास्ता ए मोटकी के लेलखिन हां। चल का। हे जा हे। हे बाबूजी, हे, बात सुन। निकाल ले सकै मैं छी। क्यों निकलूं यहाँ से? तू निकाल ले सकै छी। ज्ञान भऽ गेला तू गाँव समाज में तू अचेबक ना। कौन समाज हमर की करे? बाबूजी है देखी। लोग सब समाज की करे? हमर बात लोग सुनू सब ना। सुनता त की कहते, झूना लाल बाबू है नया नया काम कऽ लेलकै बुलानी में। बात हैं, सुनू। हम नहि बुलानी बुझै में छी। बियाह कऽ लेलकै। बाबूजी। जे उमर जे उमर है तोहर चचरी पर जाय वाला, ओहि उमर में तू कचरी के भाग त और जे होता त से होता। आब और जवान भऽ जेबै। अकेला में नहीं होइ छलै जवान, सुनथुन आ ना। दू आदमी में ए जवान। बुढ़ा, हाँ। ज्यादा घर के आदमी बोलेगा ना तो मैं फोन लगा रही हूँ अभी अपने हस्बैंड को, और जो बकाया पैसा रह गया है ना 12,500 रुपया, अभी फोन लगा कर बोल रही हूँ। पैसा दे देंगे। क्या बोल रहे हैं आप? पैसा दे देंगे ना। पैसा का बात क्या है? लीजिएगा चेक, पैसा की क्या बात है? के दागी लो बॉय। हैं? कोन चेक तू दे देबक दादा हौ? कथी? कोन चेक? तोरा हम देखा के रखियो की छै नहि छै घर से से बाहर निकल। हैं? निकल लेगा, निकल ना। पैसा। ए कहै छै दादा भगा दे के मौगी के। नहीं भगेबै। नहीं तऽ हमरा प्रतिष्ठा पर पड़त। पड़ि जेतौ, पड़ि जेतौ। बाबूजी, हम नहीं भगेबै। तोरा अपना चिंता नहि है एको हमरा रत्ती? कथी के चिंता नहि, हमरा कथी? ए, पोता पर नहि चिंता है? तू अखन बच्चा छी। कोथी बच्चा छी? अब तू यहाँ कहा हम कनि नमहा लेबै, हमर बियाह शादी हेतै, लड़की वाला हेतै देखा चुनी में। ए बुढ़ा, मेरा पाँव दुख रहा है, मेरा पाँव दबाओ। बैसे ने आराम करी। छाला नहीं तो क्यों? ये अच्छी बात ला छाला कपाले फैल दो। पूरा फैल दे, बचा दे। की बुझे? बात नहीं बुझे वाला, मार दे। बुझले। मार दे। तोला हम तऽ खने समझाबै छै, समझे? तोरा समझाबै छै, नहि समझै छी तू। आज काल्हि भेने हमर बियाह शादी हेतै, लड़की वाला हेतै, आ जब बुझतै दादा ई एहन फिर में खराब। तू कोले ने ताकत छौ तऽ कोले ने, तू कोले कोले हम तऽ रोकबो तऽ तू कोले। कतऽ से ये लगा, चल ले जो। फूल भऽ के चल जो ना। आ दबाई दबा के छिछा लागे जा। क्या बोल रही है तेरी बहू? जाने के लिए बोल रही है। हट चल चल चल। ए, चल गए, चल भगा ए, दे छै। कुछो भऽ जेतै मौगी के भगा के लाबू छै। चल चल। हाँ निकल। एकरा हम निकल। निकल मौगी। दाबि देबो हम इएह पर। ज्यादा भगा ए, चल निकल। आ तब दाबि देबो। दाबि देबो। हमने को नहीं बुझि बुझे। गेलै, भगेला के नहीं दाबि बुझे देबो। एहन के। आ, भऽ जाए ए मौगी के भगा के लाबू तऽ भगा के लाबू। तब हमर घर से तऽ के बचा दिया से भगा दे। ए? चले घर से। देख देख। चले जा। दादा, ए बुढ़वा, ए। ओ दादा। आय, चलिए अभी। के मुंह मुंह फाड़ि देतौ, मुंह फाड़ि देतौ, भाग ना। गे दाय, गे दाय, गे केहन बेशरम की भऽ करबी? गेलै हे भगवान। अब ओहने भऽ गेल बुलबा नामे हँसबे वाला भऽ गेल, तऽ आब की करबी? अरे हम तऽ कहै छियौ बाबू के फोन कऽ दी आ कहि दी बाल छै चलि एतै। वो हमरा चार चोरी के मार मार तगर चले देता, हमरा मार कि तू ध्यान के रखली हमर बाप के से कहते। कह ना, हम की कहबे? गांव घर के लोग पूछते त की जवाब देबे हम? की जवाब देबे? झूनालाल जी है क्या? झूनालाल जी, झूनालाल जी का अंगना है क्या? हाँ हाँ, झूनालाल जी के अंगना है। कहाँ है, कहाँ है? उनको बुलाइए। अरे क्या कहते हैं उनके बारे में, एक नंबर पति है हमारा दादा। पति था है? हाँ। अहाँ के भेलिए? की काम या उनका से? देखिए, मैं खेलना हो गया खेलना। मैं सोनपुर से आया हूँ। सोनपुर से? हाँ हाँ। से किया? सोनपुर से आया हूँ और मैं सोनपुर मेला में छौरी मोगी का धंधा करता हूँ। छौरी अच्छा। मोगी क्या? हाँ, मैं देहात के लड़की को पटा के लाता हूँ। हाँ। और उसको जो अपना बहू बना के अपने घर में लाता हूँ और उसको फिर बिहाने जो है पैसा किसी से लेके उसको मैं बेच देता हूँ। अरे तोली बुझे दे दाई के दाई तो मैं अपना जो है एगो लड़की को झूने लाल के जो है साथ है बेच दिया है। हाँ तो उसमें आधा पैसा दिया आधा पैसा बाकी है और वो कहा कि मेरे घर पर आके ले जाना, इसीलिए मैं आया हूँ। बुझी गे। बुझलिए पारी जब बेचने छलुआ उ पैसा लके मौगी खरीद के ले नहीं क्या? अब बुझी गे छुआत को दिले मौगी 12,000 रुपया भी बाकी है। हाँ हाँ जल्दी कही, जल्दी कही घर में। हे कहाँ? जकरा अहाँ खोजे छी ना उ घरे में। घर में जा, घर में है? घर में जा। हाँ झूना लाल जी। अलेक्स, अलेक्स को लिया, अलेक्स। बाहर भाई, निकलिए। पुलिस वाला से अरेस्ट करता है। मारे मारे क्या हुआ? देखिए। पकड़ ले, ठोच पकड़ के छाड़ छोड़ा, बच नहीं सके छे। ए, सुनिए सुनिए, हाय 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 हाय, कौन है, कौन आया, हाय कौन है इसका? अरे हम इसका पोता हुए। झगड़ा झांटी बाद में कीजिएगा, हमको पहले जो है बिल लेने दीजिए। झूना लाल जी। हाँ क्या हुआ? आपने बोला था कि जो है आधा पैसा मेरे पास से ले लीजिए। हाँ। आधा पैसा मेरे घर पर आके लीजिएगा, तो आपके वादा के हिसाब ही हिसाब से मैं आपके घर पहुंच गया, ठीक है? बाकी का जो 12,500 रुपया है वो हमको अभी दे दीजिए। नहीं नहीं नहीं, 12,000 रुपये जो बाकी हुआ के बदले में बुढ़वा के लके चल जाओ। अभी के अभी ऐसे इसलिए नहीं देंगे, खर्च हो गया, देंगे एक दिन के बाद टाइम दीजिए। क्या कहा? एक दिन का टाइम। मैं 1 मिनट नहीं रुकने वाला हूँ, वादा से मुकरिए मत। आपने कहा था कि मैंने घर पर आइएगा, हम पैसे आपको दे देंगे। अभी पैसा हमको चाहिए, पैसा अभी चाहिए। नहीं देगा तो उसको उठा के ले जाइए। लो जाइए। छान के उठा के उठा के ले जाएंगे कि जो जिसको दिए हैं लड़की को, लड़की को वापस ले जाएंगे ना। जाए हो, जाए हो, जाए हो छनकाल। लो जाओ, लो जाओ। रुकिए रुकिए, मैं पहले खरियाल के बात पूछ लूंगा ना। खरियाल के बात पूछ लूंगा। ए झूना जी क्या कहते हैं, पैसा अभी दीजिएगा यार? पैसा दे देंगे, बोल दीजिएगा। ना नहीं दे देंगे। अकला बता बात है नहीं यार, लाइए। ए? कोई भी ऐसा आदमी नहीं है कि हमको जो उधारी लड़की खरीदा है हमको मेरे से। बहुत मिलता है, हैं? उधारी क्या मिल गया ना पूरा ये आपको मैं जो है अरे बिल के साथ आपको मैं दूंगा। कथी हिसाब दे के चल झूना लके लाल जाना। जी 12,500 रुपया बाकी है, जल्दी लके जाना छोरी के। अभी दे रहे हैं पैसा? अभी तो नहीं होगा। नहीं दे रहा है तो मैं लड़की को ले जा रहा हूँ। जा सरकार। लो जा, नहीं, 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 नहीं। चल सारा बाबा के तू क्या लिखाली बदमाशी, झटका तू क्या लिखी? ले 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 देखा तो फेर खरीद के ले ले बहु बहु कले बहु कले करबे करबे। सेहनता जे लागल या सेहनता नहीं लगती, पुल भेल जा है नाक लगले या बहु के सुख मिलतो तब पता चलतो तोरा की मजा आबै छै। बच्चा के ई सब कोई के लाज नहीं लगै छै हिनका। जा अभी ना साथे सुतै ने तब मजा औतै तोरा। जा तुम पथानी पर। गलत कहै छै तो बहुत तोरा छोड़बो ने हम तोरा, तू चैन से तोरा हम केना रह दियौ। अरे तने हम अपना बाबू जन्मा हमर भगलो तऽ नहि तो हम तोरो तबाह कऽ देबौ। ठीक छौ जा तबाह कऽ दैया। बढ़िया भेलै बेटा, ओ मौगी गेलै घर से, गेलै घर से। आब फ्री भेलिए। बुझी तो सब्सक्राइबर बाबू हाँ। कि हमर बुढ़ बाबू ढोरा ससुर के ने बुढ़ारी में घी ढारी करे है, एहन करे के चाही हुनका, करे के चाही बेटा ना। अले छब के दादा के देखने हेबै अहाँ सब, लेकिन हमला दादा एहन कतौ नहीं देखने हेबै। हाँ। बुझियो त। हाँ जकला उमल है कान चचली पर जाय वाला, उ कचली ऐ जे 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 ऐ में खेतै यौ, कचली खेतै। शोभा देतै किनको, शोभा देतै आय पारी बेच के आ नारी उठा के ल के चलि एलै। बुझियो त एहन एहन ताहि बात दुआरे होइ अपने छै। सबके कहै छी, जेहन गलती हमर दादा केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि केलक।